बौआ अहाँ के छी आ ई बीच रोड पर आबि कऽ सुतल छी और कानि रहल छी उठू बाबू उठू किया कानि रहल छी और एहन वेशभूषा कोना ने कानू कोना ने अरे 2 दिन से कुछ खेलू नहीं, भूख के मारे हमरा पेट में दर्द खूब होया एखन। हाँ हाँ खूब होया दर्द। यानी 2 दिन से अहाँ किछु नहि खेलहुँ तऽ अहाँके बाबू माय कहाँ यऽ जे अहाँके एहन हालातमे बच्चाके छोड़ने छै बाबू? बाबू माय, बाबू माय के तो कोनो पता है नहीं है। कोनो पता नहीं है? कहाँ हमर बाबू माय कोनो से कुछ नहीं पता है, कुछ नहीं पता है। बौआ। कतऽ हमर घर है, कतऽ दुआर है, ओहिके बारे में कुछ नहीं पता। यानी कि घरो दुआर के अहाँके नहीं याद यऽ जे कतऽ यऽ नहीं यऽ? नहीं। हे भगवान। एनाहिते हम बाती लगत चारू दुनिया भीख मांग के खाइ छी। कोई देलक दूगो टुकड़ी रोटी, कोई कुछ देलक, तऽ ओहिके लऽ कऽ हम अपन पेट पालन करै छी। आहा, हे भगवान। की करू? जिनका एगो एनाहिते हम रोड पर सुति रहै छी। हमरा तऽ कोनो दुआरो घर नहि यऽ जे हम घर दुआरमे सुतू। हे भगवान, जेकरा माता रानी अगर एगो संतान नहि देने छथिन तऽ एहि संतानके लेल रन बन भटकै छै। आ देखियौ, एते नीक बच्चा आ से आइ दर दर भटकि रहल छै। उठू बाबू, और आइसँ अहाँके हम माय बाप सबके हम दर्जा हम देब। हम अहाँके माय छी बाबू, हमर बेटा। अहाँ हमर माय बनबै? हाँ बेटा। हम तऽ अपना मायके देखने नहि छी। बचपने में हमर माय बाबू दुनू गुजर गेलखिन। हम ओहि दिन से नहि तऽ दर दर भटकैत रहै छी रने बने। बौआ, अहाँके माय चलि गेल, लेकिन आइ हम अहाँके मिललहुँ। आइसँ हमही छी अहाँके माय बाप। अगर भगवान अगर नमके रोटी हमरा देने छथिन, तऽ वएह बाबू अहाँके हम खिलायब आ वएह अमृतके समान हैत। बेटा, चलू हमरा घर। भगवान तऽ हमरा ओतेक किछु नहि देने छथिन आ खैर जएह देने छथिन ओहीमे अहाँके हम राखब। लिअ बाबू, चलू हमरा घर। गेदाय गेदाय, लोढ़ी सिलौट पर मसाला पीसते पीसते हमर हाथ दुखाए लगै छल। आ जा कहलियै अपन घरवला के कि हमरा मिक्सी मशीन पठा दू, तऽ एके बेरमे पठा देलखिन। बाप रे, अब तऽ एके बेर लाइनमे लगेबै आ धड़धड़ा के पिसा देबै, धड़धड़ा के पिसा देबै। बाप रे बाप, गे माय गे माय, एहिमे तऽ 3 गो कटोरी वाला है। बाप रे, 3 गो कटोरी है। कहाँ है कलर? My गे my, जहाँ कलर हमरा पसंद है सेहा कलर है, ब्लैक और गुलाबी। बाप रे बाप, कते सुंदर है। अब तो धाय दबा पीस लेबे। हाँ, बाप रे बाप। के बुढ़िया, किया जे छै ला नजर लगबै ला हमरा सामान सब में? जे कोनो सामान खोले नै छी कि चलत नजर लगबै ला। कोहर के भागै ला सके हम। कनिया, एना किया अहाँ बाजऽ लगलहुँ? हम कोनो अहाँके सामान मांगे लए एलहुँ हन? तऽ चुपचाप रास्ता धऽ के जोरा किछु सामान खाय लए मंगबै छै मांगे तऽ लए एलहुँ हन? हम एहि दुआरे खराब भऽ गेलहुँ अहाँके देख कऽ जे बौआ बाहरमे छथिन, फोन आर करैया कि नहि आओर केना छै हमर बेटा, ताहि लए हमरा जी घबराइत रहैया। कनि एकल बातके किया ने करा दै छी हमरा बेटा? किया, तोहर बेटा के जे मन खराब रहतो तऽ 10-20 हजार रुपया तू भेज देबही? भेज देबही 10-20 हजार? कहलकै कि भागल सकी हम। कनिया, ई किया एना बाजऽ लगलियै? हम कतऽसँ 10-20 हजार भेजबै? आँय, आइ अहाँके ससुर रहथिन, जेना तेना कऽ एक एक पैसा जमा कऽ कऽ अहाँ सबके घर दुआर बना देलहुँ। आधा पेट खा कऽ आइ आइ जे छै से सम्पत्ति बचा कऽ रखलियै आ से आइ केनियो दिन ने गेला भेल अहाँके ससुरके, केना अहाँ सबके बात रहलियै, केना बात उनटि गेल कनिया से नहि जानि। ज्यादा चिकनी चिकनी बोली नहीं बाजू आइलो, जाओ आइलो से चुपचाप रास्ता धऽ कऽ। बरियल हाल समाचार पूछे वाली अपन घर वाला ला हम छियै अभी जिंदा, मरि नहीं गेलियै या। ओकर घर वाली है अखनी कहल कहै छै भाग हमरा दुआरि से की हम नजर लगबै ला चलि अबै हा। माय। हाँ बेटा। कहलहुँ ई के छल अहाँके जे ते बात कहि देलक अहाँके? आँय। बेटा ई हमर छोटकी पुतोह रहे। छोटकी पुतोह? हाँ। तऽ पुतोह भऽ के एते बात किया कहलक, एहन एहन बात किया कहि देलक? बाबू ई सबटा जे छै समय के दोष छियै, तें एना बाजि रहल छै। खैर कोई बात नहीं। गई माय गे माय, कते सुंदर गैस चूल्हा है यार। गई चूल्हा दोकान में जे है हाँ। 10 गो चूल्हा निकलवा के देखलिए हन, एहिमे पसंद इएह पड़ल हमरा। नहीं यो बड़ काला वाला। सुंदर छै यो। हाँ भगवान करे एहने दूल्हा सबके दिए। आँ यो हम जे कहने छलहुँ सोनरा के 13 भरी के पायल के ऑर्डर देला देलिए? हाँ। आइए तऽ अहाँ कहबै हम गुप्त दाई बात सुनि कऽ चुप भऽ जेबै? जा कऽ ऑर्डर दऽ देलियै। बौआ काल्हि परसू तक में अहाँके ओहो सोना के पायल भेट जायत। रे ढोरबा। की बात है गे, की बात है? जो बुझे कि दुनू पानी बतियाइत रहै छी कि बीच में आकर जे है घुल जाइ छी का की है बौआ, की बात है गे? धंधा नहीं है हिनका पास आय, जखन तखन की देवाल धऽ कऽ केबाड़ी धऽ कऽ सब किछु धऽ कऽ सुनैत रहै छथिन खाली जे दुनू प्राणी कथी बतिया है। कनसो लैत रहै या टाट लंग खड़ा होकर कनसो। कोन काम हन कैला एलखिन हन? बौआ दुनू प्राणी तू केहुना रह आ जे मुँह तो से खोपी, हम तोरा खाय ला नहीं मांगे ला एलियो बेटा, हम एहि दुआरे एलियो कहै छै मायके जी गाय सनक और पुतक जी चंडाल सनक। बेटा तोरा जे सुनलियो जे रातिमे तबियत खराब छौ तऽ वएह लेल हम एखन जा रहल छलियै तऽ कहलियै कि पूछि लियै जे बाबू रे तू ठीक छौ तोहर तबियत? तबियत खराब हिनके चक्कर में तऽ होइ है, दिन रात जाबै छथिन काय काय जे करैत रहै छथिन जखन तखन, जबकि हिनका रहै लेल मरैया बनल है, मरैया में कैले नहि रहै छथिन अपन जाकऽ आँय, जे हमर के दूरी दरवाजा में आबि जाइ छथिन आ कानैत रहै छथिन, टिपना लोर चुबैत रहै छथिन से। कनिया सही हमरा लेल अहाँ मरैया बना देलियै, लेकिन आधा पेट खा कऽ आ ई सम्पत्ति बचा कऽ रखलो। आइ अहाँके ससुर रहथिन जिंदा, केना केना कऽ रिक्शा चला कऽ आइ घर दुआर बनेलकै। आखिर तऽ अहाँ परायक बेटी छियै, पर घरके बेटी छियै, तऽ अहाँ तऽ जे कुछ बोलि सकै छी, लेकिन कोखिके जन्मल हमर बेटा केहन भऽ गेलै जे आइ घरसँ हमरा बेघर कऽ देलकै और हमरा लेल खोपड़ी बना देलकै। खैर कोई बात नहीं, शुक्र मनावत हम कहूँ छियै बेटा तू सब जे छै से खुशी रह। हाँ खुशी तऽ रहबे करबै, शुक्र मनाब कि ओहो मरैया मिललै, हमर बस चलते रहे ना तो मंदिर के कोनो सीढ़ी पर छोड़ देतियन। आ ओ नहीं तो हमरा से तोरा कोन मतलब हो? आय तू अपना के छै हम अपना के छी। अब अच्छा हाँ समाचार पूछे ला जे यौ। बौआ की भेलो, जेना छोड़ू। बुझाय पाइ ला के दऽ देती हमरा इलाज कराबे ला। बाबू खोपड़ी में तऽ देलने ठीक छै, अगर ओहि खोपड़ी में हम मरियो जेबै तऽ मोन हेतौ तऽ जाकऽ मुँह में ऊक लगा दिहे, से अगर कोनो जे छै कर्म क्रिया करिहे, आ नहीं मोन हेतौ तऽ छोड़ि दिहे। ई समाज मरथिन। बहुत गो छै, समाज राजा छै बेटा। ई मरे वाला छथिन, ई तऽ सबके खा कऽ तब मरियथिन, बुझलखिन कि नहि? ये चलू घर में चलू, बुढ़िया के मुंह देखब तऽ आरो दिन खराब होत हमर। चलू खुशी नहि जगह जाए एकरा। माय एगो बात पूछू अहाँ से? बेटा जे बात हमरा पूछबै से पूछू बाबू। अहाँ अखन आबै छलियै तऽ अहाँ अपन छोटकी पुतोह छियै, अपना बेटाके बारेमे अहाँ पुछलियै जे हमर बेटा केहन हैकन, आ ओहि पुछलाके कारण अहाँके छोटकी पुतोह भला बुरा की से की नहि कहि देलक अहाँके, आ दूध काटि के अहाँके ओतऽ से भगा देलक। आ तकर बाद बड़का बेटा लग गेलियै तऽ बड़को बेटा से इएह पुछलियै जे बौआ केहन छै तू, आ बड़को बेटा एने तिरस्कार केलक अहाँके साथे, एनाहिते बेइज्जती केलक अहाँके साथे। आ तैयो अहाँके अंदर एते ममता या जे अहाँ बेटा आर लए मरै छी। आइ बाबू आइ देखियौ छोटकी यो पुतोह के भगवान भगवती ओकरा कोटा के घर देने छै कन बलको बेटा अपन घर तल बनेने या। अहाँके रोज चाँद में एगो झोपड़ी बना के दऽ देने या कन। आइ आ तैयो इएह बेटा लए अहाँ मरै छी। बेटा अगर माय बाप कितनो अगर मरतो दम तक रहते, ओकर सांस अंतिम रहते, अंतिम घड़ी सांस छूटे ला रहते, कितनो बाल बच्चा कसाई हो जेते तैयो बच्चा के प्रत्येक माय के मोह रहबे करे छे बेटा, माय के मोह रहबे करे छे बाल बच्चा खातिर। बेटा बेटा कोई बात नहीं, इस सब कलयुग के प्रकोप छे बाबू, इस सब कलयुग के प्रकोप छे। माय अहाँ कानू नहीं, हम तो अपन माय के तो देखने नहीं छी से हमर माय के आने नहीं है, लेकिन हम अपन माय के रूप में अहाँके हम देखै छी, अहाँके माय माने लगलू आप। माय अहाँ चिंता नहीं कलू, अले हम मेहनत मजदूरी कऽ के अहाँके सब छपना के छप छपना पूरा कलब माय, छप छपना पूरा कलब, अपन कमाई छे छप छपना अहाँके पूरा कऽ देब, छप छपना पूरा कऽ देब। ई लिअ गहना, हरदम अहाँ गहना गहना कहैत रहै छली का, अब खरीद के आनि देलू हँ पेरू। बाप रे बाप, यो केते सुंदर गला के सेट है यो। गे पाइलो बन गेलै हमर। हाँ। गई मैं, गई मैं। आ पता है के की ई पायल पहिर क आ जखने टोला पड़ोसा में चलबै हम तखने तो सबके देख के करेजा में आगि लगते से मालूम ये सब सोचते बाप तें ना रे। हम जे झुनकी वाला जे है लेलो हाँ, जे जखने चलबै त झुनुर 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 बजतै। हाँ। अहाँ लेकिन जे चीज हम कहै छी सब चीज हमरा आनि कऽ दै छी, कते मानै छी हमरा। पबनी त्योहार के दिन है, पूरा ई गहना पेर के जे है पूरा सज धज लिया। कहबे तऽ केलहुँ पूरा गहना जेवर सब पहिरबै हम। कहलहुँ की? की की भेल कहू माय ना। के तऽ अपना सब जे है घर से बाहरा कऽ देने छियै। हाँ। ओ बेचारी पर सड़क पर जे है मरैया में रहै छै। आ पबनी त्योहार के दिन है, आ बेचारी नीक से खाइत होतै कि नहीं खाइत होतै, जे हमरा अंदरे अंदरे जे चिंता होइत रहैया माय के लऽ कऽ। तऽ कहलियै पबनी के दिन है तऽ कम से कम जे 500 रुपया दऽ अइतियै, जे कुछ बेचारी खरीद कऽ अपन जे है खैतै पीतै। एक काम करू, ई लिअ गहना जेवर आ जाके पोखरी में फेंक दियौ। जा। बुझलियै कि नहि? जा, किया अहाँ तमसा गेलियै? किया तमसा गेलियै? तमसेबै नहि तऽ की करबै? की करबै अहाँ कहू ने, की करबै हम? जखन तखन बुढ़िया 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 के एना भेलै ओना भेलै, ओहिसे अहाँके की मतलब है यौ? आँय, आ ज्यादा ही टेंशन है मायके तऽ मायके संगे जाके रहल करू। केना रहै छी? ये आखिर उ माय है ना, तऽ ख्याल तऽ माय है। रखे पड़तै ना। अहाँ ख्याल रखबै तऽ रखबै, हम केना अहाँके मायके ख्याल नहि रखि सकै छी, बुझलहुँ? अगर अहाँ माय से मतलब रखबै तऽ अभी के अभी हम चल जाबै एतऽ से बात के सोच लिअ। बुझियौ तुरते गोसा गेलै मौगी। हाँ तऽ गोसेबै तऽ किया? कथी दऽ देलक माय अहाँके? कथी दऽ देलक जे माय माय केने रहै छै एते बड़का एलहन माय माय करे वाला। एक तऽ ओ आबे है जखन से बुढ़िया तखन से कोन खून खींच कऽ जे कनैत रहै है, ओकरे लऽ कऽ घर में हमरा काँय खिट खिट रोज होइया। अच्छा चुप रह, चुप रह, ज्यादा नहीं बाज। नहीं बाजिए। कथी आब भेल? मुँह काला लटकेने छी। मुँह लटकाउ नहीं। आँय तोरा लग कहले कि तोरा मन में तकलीफ भऽ गेलो। यो अहें सोचियो तऽ तकलीफ होतै केना नहीं यो? हम कहै छी माय अहाँके है तऽ माय अहाँ लग केलक की से बताउ ने। हम घरवाली छी तऽ हम कथी नहि करै छी? कपड़ा लत्ता धो दै छी, खाना पीना बना दै छी, घरके सबटा काम करै छी, आ काज पर से अहाँ आबै छी तऽ अहाँके गोर हाथ जाइत दै छी। आँय करै छी कि नहि अहाँके सारा काम? तऽ पबनी त्योहार में हम तू खेबही घरे में बैठ कऽ आ ओ बेचारी भूखले रहतै। तें ने कहलहुँ आँय? चलि जाउ ने, ज्यादा टेंशन या तऽ मायके संगे रहू ने। कैला रहब हमरा संगे? हमहूँ चलि जाइ छी अपन घर। चुप, तोरा से तऽ बाते केनाइ बेकार है कन। हाँ। बाते केनाइ बेकार है। एनाहिते बेकार हो जाए। हेलो। हेलो। हाँ कहलियै पाबनि में घर नहीं एबै? नहीं, पाबनि में घर नहीं एबै। कहलहुँ ई सब बात छोड़ू ने, कनि माय के बारे में बताउ ने, ठीक छै कि नहीं? माय के तऽ हमरा नामे नहीं लिअ, बुझलियै कि ने? किया? जखने माय के नाम लै छी ने तऽ हमर खून खौल उठैया। ई की बजै छी? सही कहै जाइ छी। अहाँ जे मिक्सी मशीन छलियै भेज देने, आ जखने हम खोलि कऽ देखै छलियै टुकुर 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 जे तकै छलै डेनिया ही नजरसँ, से मिक्सी मशीन जे हम लाइनमे लगेलियै कि ओकर मोटरे जरि गेलै। पूजी। मन तऽ करे हमरा ताकत ये आँय, और अहाँ म्या म्या केने छी। मन तऽ हमरा करैए कि ने कि गरमे मार लऽ जाकऽ बुढ़ियाके देह पर ढारि दू कि झरकि कऽ मरि जेतै बुढ़िया। बुझलहुँ। केहन बात अहाँ कहि रहल छी, ओ माय छै ने। बेसी म्या म्या हमरा लग नहि करू, कहि दै छी, सुनि लू अहूँ। बड़ म्या म्या करै छी ने तऽ जाउ मायके लऽ कऽ रहू, हमरा तरफ फोन तोन नहि करू हमरा लग, बुझलियै? हेलो। राखू फोन। हेलो हेलो म्या म्या केने हा कहलकै जे मायके धऽ कऽ रहू यार, नहि कर हमरा लग फोन तोन। म्या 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 मोन तऽ हमर बस चलल ने, बुढ़ियाके ठोसी दबा कऽ मारि देबै, मारि देबै बुढ़ियाके, झड़का उड़का कऽ कथू कऽ कऽ। अनैते हर दिन जंगल से लकड़ी काटि काटि के आ लऽ जेबै आ बाजार में जाके बेच देबै, आ जते माय के छह काल मान है कन सब पूरा करबै हम। जतेक ओ दुनू बेटा ओकरा दुख देलकै ने ओते छूक हम देबै, आब ओते छूक हम देबै। जाइ छियै बाजार में बेच दै लए जाइ छियै। समय और हालात कखनो एक जना नहीं रहे छै। ठीक ओनाहिते चूनालाल के साथ भेल। समय बदलल, हालात बदलल। जंगल से लकड़ी काटि काटि कऽ दूर शहर में जा जा कऽ बेचैत बेचैत चूनालाल के हालात बदलैत गेल और एक दिन चूनालाल गाड़ी खरीद लेलक। और देखियो आगे कहानी में मैं की की हुआ लगल। तोरा आशीर्वाद से 5 साल से जंगल में लकड़ी काटत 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 अब बाजार में बेचत बेचत एक एक रुपया के जुगाड़ करत करत अपन जमा करत करत आ देखी आई देखी एगो गाड़ी हम लऽ लेलहुँ। मैं बस तू हमरा आशीर्वाद दे, मैं तू आशीर्वाद दे कि आगे हम और तक तरक्की करूँ। बेटा, माय बाप के आशीर्वाद तऽ हमेशा बाल बच्चा पर रहबे करै छै बाबू, आ तोरा अहिना हमर आशीर्वाद रहतो बेटा। और भगवान के दया से एगो गाड़ी एखन भेलो हन, और अहिना हम भगवान से और प्रार्थना करै छियै और पूजा करै छियै जे बाबू के एगो गाड़ी छै, कुछ दिन में दूगो गाड़ी हेतै। अहिना बेटा तू तरक्की करैत रहिहे बाबू, हमर आशीर्वाद है। मालिक। हाँ ड्राइवर। कहली गाड़ी से साफ कऽ देलियै। हाँ। अब कहली कि अब यहाँ गाड़ी पर डरना अथी लोड कऽ के आ मार्केट में लऽ चलै छी, सप्लाई करब ओतै पर। हाँ ड्राइवर, अरे एते दिन से तऽ हम अपना माथा पर बोझा बान्हि बान्हि के आ बाजार में जाइ छलहुँ बेचै लए लकड़ी, लेकिन आइ के बाद हम अपना माथा पर नहीं लऽ जेबै। आब आइ के बाद जरना जते भी जेतै गाड़ी पर जेतै लोड भऽ के। चलू लोड करबाउ। लोड कऽ दियै? हाँ लोड करबाउ। ठीक। रे समैया रे केहन तोहार संजोग रे, रे समैया रे केहन तोहार संजोग, कखनो हँसाबै छ तू कखनो कनाबै छ, हाय रे किस्मत खेल खेलाबै छ, कखनो हँसाबै छ तू कखनो कनाबै छ, हाय रे किस्मत खेल खेलाबै छ, रे समैया रे केहन तोहर संजोग रे, रे समैया रे केहन तोहर संजोग। कते दूर चलेबै आब अहाँ? आँय? कनि आराम तऽ करू, कनि बैठू ने एहिठाम। कनि देर बैठ रहथिन भैया, थाकि गेलियै, गोड़ दुखा गेल चलै। आ एना जे बैठैत उठैत चलबै तऽ फेर जगह केना खोजबै? आँय, कतऽ राति कऽ रहब, कतऽ सुतब, कतऽ बैठब, से जगहो ने खोजे बैठू ने पड़तै। तब कनि देर एतऽ सुस्ता लै छी तब चलब। बैठ। केहन दिन दुनिया भऽ गेल से नहि जानि। ये दियादनी ये। हाँ ये दियादनी। हम एगो बात कहू? कथी कहू ना? कहलिए की चलती कोनो स्टेशन ला ओहे स्टेशन के बगल में खोपड़ी बांधि के ओते पर रहती। अहाँ नहि बुझै छियै, स्टेशनके बगलमे जेबै जे ओतऽ दुनियाके गन्दा रहै छै, हगने मुतने लोक रहै छै ओएह ठाम जाकऽ। ओतऽ हमरा तऽ एको रत्ती इच्छा नहि करैए जाइके। तऽ फेर कतऽ जेबै तऽ? हम तऽ सोचै छियै दियादनी की कि चलू कोनो नदीमे नाव पर छत्ता लगा कऽ ओथे गुजारा करब अपना तीनों आदमी। चलू। केहन बात करै छै दियादनी, अगर नाव पर जे रहबै अपना सब तऽ बाढ़ि जे जेतै तऽ डूबि नहि जेबै? आँय, वएह तरमे तीनू कोइ रहि जेबै। तऽ कतऽ जेबै? गै। समझमे नहि आबै। बलर बलर बजनाइ बंद करबा कि नहि करबा? तू सब जे मन हँ से बात बजैत रहै छै का तू सब? आँय, तैयो हम सोचि नहि सकै छली जे एहन दिन दुनिया हमरा होत। केकर शराब हमरा सबके पड़ि गेल से नहि जानि। कहियो सोचि नहि सकै छली कि हमरा सबके एहन दिन दुनिया होत। आँय, आब से आइ हमसब घर से बेघर भऽ गेलियै, रोड पर आके भटकि रहली हन। आ दोसर बात, बैंक से ततेक ने लोन लऽ लेलियै कि लोन वाला के जे समय पर नहि पैसा देलियै तऽ घर आके सेहो कब्जा कऽ लेलियै। तरह तरह के उलझन हमरा माथा पर पड़ि गेल। अयो, आब कतऽ जेबै अपना सब यौ? कतौ रहैके ठौर ठिकाना नहि छै अपना आरके। कहाँ रहबै अपना सब? आँय। सुनो, अरे कोनो न कोनो तऽ उपाय खोजे पड़तै ना। आँय। कोन उपाय खोजबै यौ? अपना माय के संगे जे उ बंठा छड़ा रहै छलै चूना लाल। हाँ हाँ। सुनलियै हन कहाँ दुन बड़ बहुत बड़ा अमीर भऽ गेलै हन का। ओ केना अमीर भऽ गेलै यौ? आ हाँ, सुनबे केलियै हन। आ माय तऽ ओतहि रहै ने। यौ, तऽ रोड पर भीख मांगै छलै ने यौ, तऽ भिखारी छलै, अमीर केना भऽ गेलै? नहीं बुझबी, लोक के जे किस्मत कखनी जे पलट जाइ है आ बदल जाइ है जे कोनो ठो ठेकाना नहीं है। बुझलियै कि नहि? कहै छियै। माय उनके साथे रहै छै नहि? हाँ। हे भगवान। तऽ चलू ने ओते, चलू ने तऽ। चल। माय कतबो चल। ख्याल नहि लेकिन हमर बेटा पुतोह ओते चलै छियै जे ओते पर लेहोरा करबै माय के कि हमरा सबके शरण दे। पुछलखिन। सही कहै छियै अहाँ। हे भगवान, के ना होते है दियादनी, भैया के कहथिन कि ओते जाके हुनके गोड़ दाढ़ी पकड़बै ना, ओते कतौ रहि जेबै। हाँ यो, हे जल्दी से गोड़ दाढ़ी पकड़ लेब तीनों आदमी, ठीक ना? काने उने लागब जोर जोर से। फिर हमरा तू सिखबै छै? आँय, अगर हम जाइ छी अपना बात पर रहती तऽ एहन दिन दुनिया नहीं देखे ला भेटी। ककरो से पूछियो ना, ककरो से। रुक या भाई साहेब, या बउआ, या सुन ना। की भेल? कहलिए चूनापुर गांव कतऽ है? चूनापुर गाँव ये छथिन। की भेल? ये छै? हाँ। ए तऽ चूना लाल नाम के आदमी कतऽ रहै है? आह, सरकार एना नहि बाजू। चूना लाल नहि, चूना लाल मालिक कहियो। चूना लाल मालिक? हाँ यौ, अहाँके नहि पता हो तब शायद दोसर गाँव के छै की। हाँ हाँ। हे, एते अमीर आदमी भऽ गेलखिन हन उ, मत पूछू। बेचारा जंगल से जलावन ला ला के शहर में जाइ छलै बेचे ला, समझलियै? आ एते बड़का आइ इंसान भऽ गेलै, मत पूछू। 10-10 गो नौकर, 2 गो अथी फैक्ट्री आर 2 गो गाड़ियो खरीद लेलखिन हन आ उहे गाड़ी से व्यापारी आब करे है। गे एते माय, गे बड़का माय। अमीर? एते अमीर भऽ गेलै? इतबे नहि यौ, गाँव में 3 मंजिला में मकानो पीट लेलकै हन। 3 मंजिला मकानो पीट लेलकै है? हाँ यौ। 3 मंजिल मकान? वाह, कहाँ है घर, बताओ। हाँ यो। आगे जेबै ने 10 लगा तऽ मिल जायत। ओह। 3 मंजिल मकान होते? हाँ। ठीक। अच्छा। आ ठीक। ओकर ऑफिस होत, दूगो सेटर लगल होत नीचा, ओकर ऑफिस है नीचे, अगर देख ले। कोनो ठीक है, काम है ठीक की? नहीं नहीं नहीं। काम उम भेंट करे करे जाइ के छियै छै। की? नहीं नहीं, भेंट करे के है भेंट का। करे ला जाइ छी, भेंट करे ला चल। ठीक है, धन्यवाद बउआ। धन्यवाद, जाउ। चल। बुझलियै, कहै है लकड़ी बेच बेच के अमीर भऽ गेलै हँ। आँय, उ तऽ हमरा सामने में लकड़ी काटि काटि के लबै छलै उछाड़ा जे चूना से। आ बुझियौ, उ तऽ उ ओकर किस्मत केना टांग उठा देलकै ऊपर से जे एते बड़का अमीर भऽ गेलै। माय, आशीर्वाद दिया है। आइ हम बहुत बड़का कंपनीके काज लिए जा रहल छी। अहाँ आशीर्वाद दिया ताकि ओहि काममे हम सफल हो। बेटा, हमर आशीर्वाद तऽ हमेशा अहाँके साथे यऽ बाबू, आओर जाहि काममे अहाँ जा रहल छियै ओ अहाँके सफल भऽ जायत। जरूर अहाँके काम पूरा भऽ जायत। जाउ बेटा, जाउ, खुशी खुशी जाउ। हमरा माफ कऽ दे मैं, हमरा माफ कऽ दे। हाँ भाई, माफ कऽ देथिन हमरा सबके, माफ कऽ देथिन माय। माफ कर देथिन माय। बहुत बड़ा अपराध हम कऽ देलियै, वो हमरा से भऽ गेलौ ने, अब हमरा माफ कऽ दे। अरे तू सब तऽ कते सुंदर रहै छल, हाँ, अपन अपन घर दुआर में रहै छल, अपन अपन परिवार लऽ के, आ फेर अब तऽ आबि के तू सब कानै छ। अरे की बात भेलौ तोरा सबके साथे, की बात भेलौ? चुनालाल, की नहि भऽ गेलै से पूछ, की नहि भऽ गेलै? सब किस्मत के खेला है, सब किस्मत के खेला। कखनो राजा फकीर भऽ जाइ है आ फकीर कखनो राजा भऽ जाइ है। तहिना तोरा जे है किस्मत साथ देलकौ तऽ तू फकीर से राजा भऽ गेला, आ हम जे है राजा से फकीर भऽ गेल। एहन कोनो बात नहीं छै भैया, एहन कोनो बात नहीं छै। अरे ई तऽ माय के आशीर्वाद के फल छै। कान हम देखा माय के सेवा के लिए आ माय आशीर्वाद देलखिन आ हम आगा बढ़ी, आ तू सब की केलहक? माय के तिरस्कार केलहक, तिरस्कार केलहक, अपमान केलहक तू सब मिल के, आ उएह उएह बदुआ तोरा सबके लगला हन, उएह बदुआ लगला हन, आ तू सब रोड पर चलि एलहक ना आइ। सही बात कहै छै चुनालाल, हमरा सबके बदुआए नहि क्या से हम सब रोड पर आबि गेली। रुपैया के घमंड में आके मैं के तिरस्कार कऽ के घर से बाहर कऽ देलियै। आइ आइ वएह हमरा फल भेटल जे हमहूँ घर से बेघर भऽ गेली। आ कतौ के नहि रहली हम, कतौ के नहि रहली चुनालाल। यहाँ तक जे बैंक से लोन जे लेने रहियै ओ बैंक वाला घर पर आके कब्जा कऽ लेलकै। रहे ला जमीनो जत्था नहि रहलै चुनालाल, जमीनो जत्था नहि रहलै। हम कतौ हम सब राम से नहीं जाए, कुछ नहीं पूरा है चुनालाल। हमेशा अपन दिन रात के लिए बेटा तू समझ ले, लेकिन देर से समझ ले। अगर एतेक बात जे पहले समझ जेता रहे बेटा, ताई ई दिन देख नहीं पड़तो रहे तोरा बाबू, नहीं देख पड़तो रहे। लेकिन आब हम की कर सकै छी? एहन बात नहीं बात, हमरा सबके जगह दे, हमरा सबके पनाह दे, तो अपना चरण में हमरा दे जगह दे, मैं चरण में डाल। नहीं तो हम सब कतौ जेबै? नहीं तो हम सब भटक भटक कम मर जायब, हम सब भटक भटक। सही कहावत में कहि रहल छै जे अपन छूटै छै और पराया जुटै छै। जेनाकि आइ हमरा तू जकरा भिखारी समझै छली, बंठा समझै छली, वएह जे छै से आइ हमरा मायके दर्जा देलकै। आ तोरा बेटा हम अपना कोइख से जन्मलियो, एते कष्ट से तोरा पोसलियो पाललियो, एतऽ तक संपत्ति बचा के घर तोरा बनेलियो, सबटा बियाह दुरागमन सबटा कऽ देलियो, आ से माय के तू धक्का मारि के घर से निकालि देली आ एगो रोड पर झोपड़ी बना देली, ओहिमे कहली रह माय। लेकिन कोई बात नहीं, तैयो हम खुशी खुशी रहै छलियो बेटा। लेकिन आइ देखी तैयो हमरा मुँह से कहियो जे छै से कुभक्का नहि निकललो, बेदुआ नहि निकललो। ई तऽ सबटा भगवान के लीला छै बेटा। कहै छै जैसन करनी वैसन भरनी। हम की करियो बेटा, ई तऽ हमर बेटा आइ सरवन बेटा भेलै, चाहे हमरा माँ के दर्जा भेलै, आ हर शख अरमान जेना माय के सबटा सेवा सत्कार सबटा पूरा करै छै तेना हमर बेटा ई केलकै। लेकिन तू बेटा ने चंडाल हो गेलन, चंडाल। हम किछु नहि करि सकै छी। नहीं नहीं माँ, एना नहीं कहथिन माँ, माँ सब कतऽ जेबै? बौआ भैया, भैया तू ही कुछ कर सकै छै हमरा सबके खातिर, नहीं तो हम सब जे कहीं के नहीं रहब। कहीं के नहीं। माफ कर दिया, हमरा सबके माफ कर दिया। तोरे फैक्ट्री में काज करबा, तोरे फैक्ट्री में काज करबा, हमरा सबके संगे संगे राख ला। हम तीनों आदमी काज करब, भरि दिन के काज करब, जे कहबै से करब। देखा, लेकिन राखि लिअ हमरा। तू सब हमरा फैक्ट्री में नहीं काज कर, हम तोरा के एके शर्त पर राखि सकै छौ। कौन शर्त पर? कथी? अहाँ जे कौन कहबै से शर्त करब। पर? कथी शर्त माने ला मंजूर छौ? हाँ भैया, जे शर्त कहबै से सब मानबै। शर्त मानबै हम। तोरा के इएह शर्त हकन, माय के सेवा कऽ सकै छह तू सब मिलके? हम करबै माय के सेवा। माय के सेवा। अरे मेरे के चरण में तो चारू धाम है, हुनका सेवा केला से नेबे ना हम पेबै, ताहि दुआरे सेवा में कोई कमी नहीं होता हमरा तरफ से। माय के सेवा में कोई कमी नहीं। लेकिन हमरा रहे त तू एतै पर। ठीक छै, तऽ माय के सेवा करबह तऽ चला। ठीक छै। चला चला, आइ से तू सब एते रह, आइ के बाद तू सब कतौ नहीं जाओ। हाँ भैया, एतै पर रहबै। चला। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट में अपने सब लिखब। देख लेलिए केहन समय केहन जुग आबि गेलै। ई सत्य घटना छै जे अपने सब देखलियै हन एहि कहानी में। कखनो कखनो एहन समय आबै छै जिंदगी के मोड़ में कि अपन पराया भऽ जाइ छै और पराया अपन भऽ जाइ छै। जे बेटा के लेल, जे बाल बच्चा के लेल एक में सपना राति दिन देखै छै, मोह माया अंदर में भरने रहै छै कि हमर बेटा खाना नहि केलक हन, हमर बेटा दुख के घड़ी में यऽ, एतेक ओकरा लेल राति दिन परेशान रहै छै। लेकिन ओ बेटा केहन निकलि जाइ छै कि अपन माय बापके कनिको फिक्र नहि करै छै, अपन पर परिवार अपन बहुमे एतेक व्यस्त भऽ जाइ छै कि मायके चिन्ता, मायके सारा चीज ओकर खत्म कऽ दै छै। माय कहाँ गेल ओकरा कोनो खोजो खबर नहि रहै छै। लेकिन एना कखनो नहि हेबाक चाही। अगर अहाँके पास परिवार यऽ तऽ परिवारोके देखू आओर माता पिताके भी देखू। आइ देख लेलियै अपन बाल बच्चा पराया भऽ गेलै आओर बाहर जकरासँ जान पहचान नहि छलै हन, जे पराया छलै हन, से अपना केना भऽ गेलै आओर केना साथ देलकै। आओर समयके तऽ सबसँ पहिले समयके देख लियौ कि समय एक बराबर नहि रहै छै। कखनो समय एहन रहै छै कि राजासँ इंसान फकीर बनि जाइ छै आओर समय कखनो एना पलटै छै कि फकीर कहियो राजा बनि जाइ छै। जे अपन बेटा एतेक बड़ा अमीर छलै हन से फकीर बनि गेलै आओर जे फकीरसँ एक दोस्ती केलकै माय से राजा बनि गेलै। तऽ दर्शक बन्धु, इएह तरहके ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर ई चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक करू आओर वीडियो नीक लागै तऽ जरूर शेयर करबै ताकि हर परिवारमे ई वीडियो जाय आओर लोकके ज्ञान मिलै। आओर इएह तरह कहानी देखऽके लेल चैनलसँ बनल रहू। फेर नया वीडियो लऽ कऽ हमसब मिलब। जय मिथिला, जय मैथिली।